चलू चलू मीता, भोर भोर खेल पपीता। चलू चलू मीता, भोर भोर खेल पपीता। अरे आम तरैला चलू गाछी में, चोरबा तोड़ि लेतैये। आम तोड़ैला चलू गाछी में, चोरबा तोड़ि लेतैये। आम तोड़ैला जेबै गाछी में, भाईजी खिसियतैये। अच्छा। आम तोड़ैला जेबै गाछी में, भैंसुर खिसियतैये। बाप के आलू आ 440। आ, भाईजी किया खिसियतैये? किया खिसियतैये आम तोड़बै तऽ? देखै छियै सझिया सात चीज बहुत खराब, कोनो चीज अपना सब तोड़ि लै छै या कुछो कऽ लै छै, कते भाईजी खिसियाइत रहैया, कहैत रहैया सझिया चीज छलै तऽ हमर हिस्सा नहि यऽ, हमरा पूछि कऽ गेला तू करै ला, ताहिके चलते हमरा डर लगैत अरे रहै, ओ भाई। से हटिया कऽ रहै छी। कोनो चीज करबै तऽ ओकरा पूछि के करबै। आँय, आ एते जे खेती पथारी में साग सब्जी उपजेलकै, आँय, देखै छियै एको बेर हमरा अपना आर से पूछै है, आब तोड़ तोड़ के तोड़ तोड़ के बेचै है। आँय, एको बेर पूछै लए जाइ है कहियो तऽ, आ हम किया पूछै लए जइयै? हैयो तो अपने जब तोड़ के बेच लै छै तऽ अपना सबके नहि पूछब छै, अहाँ तऽ किछो कहबो नहि करै छी भाईजी के, तै ने ये। आ अपना सब जे कोनो चीज कऽ लेबै तऽ अते लाठी ले के दौड़ते, हे रे छोटका कहाँ गेलही रे, किया ई चीज कऽ लेलही, तऽ अपना में देखाइ छै, हमरा ना हमरा देखाइ छै। ये अहाँ कथी लए घबराइ छी? आँय, हम तऽ कनबे लिहाज करै छियै उमर के ओकर। आँय बाबू, किया तऽ मरै से पहिले कहि के गेल छलै, बौआ दुनू भाय भैयारी में कखनो लड़ाई झगड़ा नहि करिहे। आँय, ताहि के लायक के हम लड़ाई झगड़ा नहि करै छी, कहै छी बड़ भाईजी हे, की कहियै ओकरा? आँय, तें ने हम कुछ कहै छियै ना। एगो बात कहू? की कहू? कहै छी भाईजी तऽ सब्जी बेचै ला गेलै हन। हाँ। हम तऽ कहै छी एक दू करेट आम चोरा के बेचियो लेती। तऽ तें ने कहै छी जल्दी चलू, जल्दी। ए दोगलापुर वाली, क्या हाल समाचार है? आइए हम दोगलापुर वाली छियै ये, हमरा गांव के नाम नहीं छै, आ छतरपुर वाली अहाँ नहीं कहि सकलियै, दोगलापुर वाली हम तऽ छमरा से के गाड़ देबै 50 लाख, हमरा देखियौ तऽ हम दोगलापुर वाली छियै ये, अहाँ कथी बुझलियै? अरे, बड़ा अरे, नीक छी भाभी, अहाँ। मजाक कर लिए तो कथी क्या हो साथ गया ये? यार? हम दोगलापुर के छी, हम कथी दोगलपुर, केकरा दोगली कुटरी कऽ दे, केकरा कथी कऽ दे, जे कोइ हमरा कथी कहती ये? अरे कथी शांत कथी रह, शांत करे? बौआ, अच्छा, कथी ला तू खिसिया दै छी, कथी ला खिसिया दै अरे छी? भाई जी, जी भौजाई लगेगा इसीलिए ना हम खिसिया दिए। आजकल तो देवर लके भाग जाता है भौजाई को, तो हम लेके क्या करेंगे? अरे भाई, त यानी कि तू हमरा बहू के लके भागे वाला छा? हाँ? नहीं नहीं, ऐसा बात नहीं है, कहिएगा तो। हे, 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 हे। हम कहै छी नोच के खोस देब, हम एहन एहन मौगी नहि छी, नहि हमर घर लाय नहि तऽ सुंदर है तऽ अहाँ से किया लेके भागब जाउ? आँय, भागब कि नहि? हम अथी ला बजरे नाम खसा दऽ कऽ देब। तू हाथ पारै छी। अच्छा आँय, भैया। अरे बजाबिए के छौ तऽ कहिए लछतरपुर वाली भौजी। नहि। आँय, ओ, लछतरपुर के हेले रे। सर हमारा लोग सब कहता है दोगलापुर वाली, दोगलापुर वाली, इसीलिए हम दोगलापुर वाली कहे लगे तऽ बजर खसा देबै, हम लुत्ती लगा देबै। शांत कथी रहो। है एगो प्रधान धरे जाय थी यहाँ पर के मौगी सब। अरे जाय हम काम। दोगली से हम दोगलापुर वाली कहतै, अहाँ नहि बुझै छियै, रास्ता पर जे चलै छै तऽ छाड़ा मर्दवा के बजर खसै छै, हैया दोगलापुर वाली कहतै खाली कथी चुप कराही, कथी चुप कराही। सनकी उठ गया है इनको, सनकी अरे उठ शांत गया है। शांत चलू। शांत रहिए। ए भाईजी। हाँ हाँ बौआ। बोले दोनों प्राणी कहाँ जा रहे इधर गाछी दिशा? कतऽ जाइ छियै घुमै लए जाइ छियै गाछी में, से कहि दै छी चलू चलू, दोसरा के हम बीच में नहि पड़ै छी, हम नहि ककरो अरे टोकै कतौ छी, नहि, नहि ककरो कतौ। टोकै के रास्ता पर हम अपन कोनो काज से छी, कहि दै छी जतरा के पर हमरा कोइ नहि टोकै, हमर जतरा खराब हो जाय, चलू चलू, भागब कि नहि बच्चा खसा दू। बुझो कह रहा है हम कहीं घूमने जा रहे हैं, हाँ? ये हाथ में लग्गा, एक हाथ में करेट और तराजू लेके कहीं लोग घूमने जाता है? हमें तो बुझ पड़ रहा है किसी का आम तोड़ने जा रहा है। आय गे माय, ये कते आम छै, कते या कते ये, ये जल्दी जल्दी तोड़ू ने ये। तोड़ै तऽ छियै गे, रुक ना। कते या कते या कते इधर। बड़का बड़का देखियौ ने ये। ले ए। ले आ। धर, धर। ले ले ले। एने जा। अता पर रखो, अता पर रखो। गदाई गदा। देखै छी। के my के सब my. ललौन वाला आम ये तोड़ि लाल लेलियै। लाल ये तो हाँ, हाँ। पाकल पाकल आम छै ये। जल्दी ये बिका जेतै न। हाँ? नहीं ये सुनू ना। की? एक करेट बेच लेब आ एक करेट हमरा नैहर दियबै। नहीं तऽ तोरा खाली नैहरे पर पड़ल रहै छौ। हमरा माय के को आम के गाछी नहीं छै, आ दियबै ना तऽ थोड़े अचारो बना लेतै, थोड़े पका के खेती हमर माय। आँय? दऽ ये हेक, दऽ ये हे। पहिले सुनू ने, आम तोड़ लिए हन, जल्दी से लता से भागब। अरे सुन ना, आ एक करेट बेच के लिए नून तेल आ पैसा तऽ हो जायत। आँय? हाँ, घर में हाँ। देखै छी साग सब्जी नहीं छै, ऐसियो भैया जे चोरा के साग सब्जी बेचै छै तऽ अपना सबके दैये को रुपैया। इच्छा वाला देखै छी आम सबटा छोड़ि देलियै हन, आ ऊपर ऊपर के आम सब सबटा तोड़ि लेलियै हन, कियाकि नीचा में देखावट के लिए हन गे। हाँ, आ नीचा में लागल रहतै तऽ कहतै कि आम हेबे है गाछ में लागल आ ऊपर वाला तोड़ि लेलियै तऽ पता हे नहि चलतै ओकरा तऽ। हो यो बढ़िया कोइली न त नीचा के आम जे तोड़ि लेतियै त भाईजी अयती के देखती के त कहते पूरा आम तोड़ि लेलक आ ओना त जानबे नहीं करतै से। हा हा हा, साला पानी नहीं मिला इसीलिए ढेला लेके पोछना पड़ता है। कोई देख नहीं रहा ना, नहीं देख रहा। हो गया, चलते हैं अब। साला आप जो आएंगे ना तो बोतल में पानी भर के लेके आएंगे। भेलौ गे? हाँ हाँ हो गेलै। तऽ भऽ गेलै तऽ चल ना, चल ना, भऽ गेलै। चलै छी, चलै छी, रुकू। हाँ जल्दी उठा। ओ भाई जी, जल्दी। दोगलापुर वाले सरवा कतऽ से चलि एलै, एतऽ तक पहुँच गेलै। आँय बुझक तऽ आम तोड़ रहे हैं क्या आप दोनों? के कहलकै आम तोड़े? के कहलकै आम तोड़े? आँय। वाह वेरी नाइस, दो चार हम तोड़ के ले जाए क्या? हाय, की हाय। रा? आँय अहे लागी गाछ रखने छै ओते। तोर बाप के हौ, तोर बाप के हो रे। आँय। आम टूटने लग गया। आप टूटने लगा है तो हमारा गाछ है तो हम अपन तोड़ेंगे या कुछ करेंगे, तुमको क्या लेना देना है? तुम जाते हो कि नहीं यहाँ से जाती हो? अरे वो सब तो बात आओ, छोड़िए, आओ ना। आपका बड़ा भैया भाभी नहीं दिख रही है। बड़ा भैया भाभी? हाँ। जाही ना, जना कह दिहे के जाके, कह दिहे चूना लाला ओकर कनिया जाके आम तोड़े है। जा ना, जा ना। अच्छा ठीक तो है, गेल। कह हाँ, देंगे। ये ये सुनू ना, कथी कहै छी अहाँ? हमरा कहै छी दोगलापुर वाली, हमरा तऽ बुझा हम दोगलापुर वाली नहि छी, मगर अहाँ दोगलापुर वाला बनि जायब। ई नहि से जाके दोगलपन कऽ देबै हमरा दियादनी के भैंसुर के कहे ला देबै से अहाँके दियादनी आ देउर तोड़ै छलै आम, बुझलियै? उसका भी हिस्सा है ना, तो वो तो रहना चाहिए गाछी में, ए लेकिन तो वो हिस्सा दोनों हम नहीं खा है। गेलियै तोड़ के, पड़ले तऽ है आम, देख लै छी पड़ले तऽ है आ आम। वैसी यो हमर दियादनी छै या कि नहि छै, हम दुनू प्राणी छियै ना, हमरा दुनू प्राणी के गाछी छै कि नहि? अहाँ ओते सवाल जवाब किया करै छी से हमरा पहिले दो कहू चार तऽ। आम दीजिएगा कि किया? हम जावे कहने के लिए। भागो कि नहि? अकरा सार हम आम क्या दै थी छी। मारब हम, भागला कि नहि भागला? चलते नहीं दीजिएगा तो कोई जाओ, बात जाओ। नहीं, कभी मिलेंगे ना झुनालाल भैया तो कह देंगे हम उनको। ए भाई खाली कह के तू बता दिहे, तकर बाद हम तोरा देखा देबो। यौ सुनू ना, की? हमरा तऽ डर लगैया की? कहीं मंगरुआ जाके कहि नहि दे भैया के से आम तोड़लको तोहर भाई। गे तऽ कहिए हाँ। देतै तऽ उ हमरा की कऽ लेत गै? हाँ की कऽ लेत हमरा? हम फरिया लेबै। कक्कर मुंह देख के गई हूँ सब भाई के बिक्री नहीं हुआ है, तत्ते भाई के हमको तामस चढ़ रहा है इसे नहीं के अनैते पथिया भरले जा रहा है। मन तो होता है कि तामस से चार एर दे भाई के आदमी सबके क्या जतरा बना के गए हैं इसे। आ एको रत्ती नहीं बिका है, नहीं के सब्जी पड़ा है अपना, अब क्या करे नहीं करे से नहीं के। ऐ, आम लीजिए, आम लीजिए, आम लीजिए, ऐ मालदा आम लीजिए, मालदा आम लीजिए, ऐ 100 के 2 किलो, 100 के 2 किलो, ऐ सेनुरिया बिज्जू लीजिए, ऐ 100 के 4 किलो, 100 के 4 किलो, ऐ घी सन के सजमैन लगेगा, भर के अरे खाइएगा तुरी तो। के। आइए, आइए, ए, आइए। चुनावल बा। ए, अमरिया। भाईजी कतऽ से चलि एलै बुझल? हाँ भाईजी कहिए, कहिए क्या बात? ई आम कतऽ से अनलही? ई आम, ई आम हम लाए हैं, मंडी से लाए हैं। मंडी से? हाँ, पैकार के हाथ से लाए हैं। रंडी से आने हैं? कता? रंडी से? अरे बाबा रंडी नहीं, मंडी, मंडी से आए रहे हैं, पैकार हाथ से लिए हैं आम। हाँ, अपना बेच हाँ। रहे हैं। हमरा नहीं सिखा, आ सिंदूरिया आम भाई के अपने बेटा छोड़े आ माल दो। बुझा, बुझा, एगो तू यहाँ गाछ रखने जा सिंदूरिया के गाछ। हाँ? ई एगो सजमैन, तू यहाँ अपने है, सजमैन एगो कतऽ सिंदूर। सजली तू? सजमैन? हाँ। सजमैन बाजार से हाया घाट से आने हैं, फिर? बेच रहे हैं अपना। आ तू जे तरकारी उपजा उपजा के बेचे जा तो हम सवाल जवाब करे ला जाइ छी। कथी तोरा हम दै छियौ कि नहि दै छियौ से कह। है कथी दै छकू? कथी नहि दै छियौ रे, बेच के आबै छै तोरा आबै के पाइ दै छियौ। अरे आ भाई। खाइ ला दै छियौ, तू जबरदस्ती क्या तोड़ लेला? अरे भाई जी जाइए ना, आप जो काम कर रहे हैं जाइए ना, भेजा काहे खराब कर रहे हैं? फिर हमरा- मेरा भेजा घसकेगा तो फिर हम किसी को देखेंगे। हमरा के अपने में भेजा खराब या झीरा नहीं बिकल से नहीं तब तामस से तू भरा। अब नहीं बिकेला तो हमरा पर तू खौजे भाग, हमरा पर तामस पी झाड़बा हक। हैं? गेला कि नहीं गेला तो से? आम किया तोड़ले तू? कहलियनि भाईजी हम गाछ में से आम तोड़ के नहीं लेलियै या, हम सब मंडी से आम ले ले पैकारी कर रहल छी आम के। अच्छा। केहन बोलै छथिन? केना ने हम बोलिए, ई सुंदरिया आम गाछी में खुद देखने छलू हम, आ मालदह आम। गदा, गदा। अरे एगो अपने गाछ है कन मालदह के सिंदूरिया के। हैं? जाके देखा गन सब गाछी में वो बुन के अच्छा हम जाइ छियौ आ देख लेबो परिवार से पूछ के, आ तब तो हम नहीं बतेबो तो। अरे जाइए ना, जाइए ना, जाइए ना। अच्छा, जिससे ठीक, हम जा पूछना रहल होगा, छियौ। उससे पूछ लीजिए। माँ छोड़बौ नहीं तोरा। आइए, आइए, सजमैन लीजिए, सजमैन लीजिए। ये सजमैन हम कहै छली ना अहाँके गिद्दा गिद्दा, हमरा डर से तऽ हालत खराब होइया। आँय कहीं जे जाके दीदी के कहतै भाईजी सब बात तऽ देखबै मुर्गी लड़ाई होतै घर में। अरे जे हेतै से फरिया लेंगे हम, फरिया लेंगे। आइए आइए, मालदा आम लीजिए, मालदा आम लीजिए, मालदा आम लीजिए, सिंदूरिया बिज्जू लीजिए, एकदम मीठ से जहर रहेगा। आइए आइए, खाइए खाइए। अरे 100 में जोड़ा सजमन लीजिए, अरे 100 में जोड़ा बउआ ये तो कोरा। आइए आइए। दाई गे दाई, यौ बउआ, अहाँके तऽ नहाइतो केस नहि टूटतै। ओ शुक्र मनाओ कि अहाँ हमरा कहलियै तब ने, नहि तऽ हम की जाने गेलियै कि हमर छोटका देवर बा आ छोटकी दियादनी आम तोड़ के बेचे ला गेलै। आँय भाभी जी, हमको भी नहीं पता चलता। जब हम रास्ता में पूछे थे ना उनसे, तो हमको बोला घूमने के लिए जा रहे हैं। हम जब झाड़ा फिरने गाछी गए तो दोनों प्राणी को देखे, स्पॉटे पे हम पकड़ लिए। आइए बउआ, सजिया साज गाछ छै तऽ दुनू भाई के ना अधिकार छै, दुनू भाई ना आम तोड़तै कि अकेले दुनू प्राणी तोड़ लेतै? हमरा दुनू प्राणी के कहबे नहीं करतै। भाभी। आई घर में फिर महाभारत करबै। आई आवे दक मर्दावा के। भाभी जी, उन दोनों को हम बोले कि उनका भी है हिस्सा है, तो आप दोनों काहे तोड़ रहे हैं? तो हमको बोला जो, जो जिसको कहना है कह देने के लिए। ओ! हम इसीलिए आए हैं आपको अच्छा कहने के लिए। आवे दिया हमर सेवा के, आई फिर हम घर में महाभारत करबै, आई फिर बढ़िया से झगड़ा करबै। सुनिए ना। खाली मर्दावा गुल्ला, आबो। गुल्ला बात हमरा नहीं तऽ कीजिएगा। पाला गरम हो गेल मेरा बउआ। नाम नहीं कीजिएगा, मेरा नाम नहीं कहिएगा। अरे हमरा कोन जरूरी है, हम अहाँ के नाम कथी ला लेब? दोगलापुर वाली हमको छोड़ेगी नहीं। ना, उ धोतिया अहाँ के चलते छोड़ब। हैं, उ चलते तऽ हैं। एक नंबर के झगड़ लगौनी चलते है हैं। नहीं लेके झगड़ा झग झगड़ी जे करैया हमरा से। आय आबै है मर्दावा, तब कहै छै मर्दावा के। आय एते बड़का जुलूम ये। हमरा आम के गाछी में से गाछी ये, तोड़ लेलक। कहाँ गेलू? यौ एम्हर आउ, एम्हर यौ, आउ। उतारू। अहाँ के एगो बात कहै के या, उतारू। पता या अहाँ के एगो बात? कथी? यौ यौ, हमरा नहि पता रह। की पता या? आँय? की पता या? की नहि पता रहत हमरा? पहिले हमर बात सुनू ना। कथी अहाँके बात? कहली कि अहाँ के जे छोटका भाय या आ भाबो आम के गाछी में से सबटा आम तोड़ लेलक आ कहाँ दुन बेचे ला गेलक ह। अहीं कहियौ तऽ ई बात उचित छै? सुआइत हमहूँ देखलियै बेचै मालदह आ सिंदुआ आम बेचै छलै। बुझियौ बुझियौ, एते बड़का चलक बुद्धि। तऽ इएह बात पर हम पुछलियै, कतऽ से आम अनलही? कहै छै मंडली से अनलहुँ। हम मंडी से? मंडी से हाँ, अनलकै? हम तऽ रंडी से अनलही जी। बुझियौ बुझियौ, अहाँ के भाय कते बड़का छलबाजी आ कैलक। सजमनि से देखलियै, 2 गो सजमनि काटने छलै। सजमनो काटि लेलकै? हाँ। बाप रे बा, ई जुलुम कऽ देलक, जुलुम कऽ देलक। की जुलूम करबै? के मगर छोड़बै नहि की ओकरा। करबै? नहि हम ओकरा दुनू के छोड़े के नहीं है। ओकरा नहि हम पाइ देलहुँ तऽ फेर कथी लए? ई सजिया सन गाछी छै तऽ ओकरे नहि ने छला गेल वएह तऽ फेर बात तोहर है। बजै तोड़ि ले। अरे छोट छलै है, छोट भाय छलै, छोट बाप दियादनी रे। छलै। बड़ भाई से पूछते रह, हाँ हाँ भैया, एहन दिन एहन रात है, हाँ ये बड़की दीदी, एहन दिन एहन रात है। आय आ से हमरा से नहीं पूछलक। ओकरा हम छोड़बै नहि। मनसुखा काका के चलू कहै छियै, ओकरा पर पंचायती बसेबै आ जे काका कहि सही देतै बात डंटी कहलियै। ले, आ तब हमर चल ने। हाँ। केहन जुग जमाना आबि गेलै कि न्यूज पे अटरम सटरम न्यूज दैत रहै है। कन ओ लड़की ओ छोड़ा साथे भागि गेलै तऽ ओकर बहू ओकरा साथे भागि गेलै। ई खाली भगौड़ावला न्यूज सब दैत रहै। बताउ बताउ, हमरा सबके समयमे एना नहि होइ छलै। आब जेहन जेहन कलयुग बढ़ि रहलै हन, तेहन तेहन हो रहलै हन। कन बाप रे बाप, तते गर्मी है, कुछ कहने के लायक नहि। की करै छी बुझल? काका हो। के है रे? हम छी काका। ओ झुना लाल, की हाँ। बात? एगो बात कहै छियौ। की एगो हमर बात? बाबू मरि गेलै तऽ ओ चिनालाल जे चाहते से कहते यौ। कहैके मतलब? कहैके मतलब ई है, हम आम गाछे सजिया छै ने, से जबरदस्ती तोड़ के ई बेच रहल छै। देख बौआ, हम तोरा दुनू भाईके झगड़ामे नहि जेबो। रहबे दुनू भाई एके जगह आ ओहि झगड़ामे जे हम जेबो तऽ हम बदनाम हो जायब। ताहि दुआरे बौआ, हम नहि जेबो। कहलियनि कक्का, ई नहीं जैथिन तऽ जुलूम भऽ जेतै। आँय, दुनू भाई में झगड़ा लड़ाई कऽ लेतै, कुछो भऽ जेतै, मरि कर जेतै तऽ केना की होतै? समाज किया होइ है? आँय, उचित फैसला करे खातिर ना कहै छन। चलत आ 10 लोहिया थूक देथिन हमरा छोटकी दियादनी के, हमरा दरवा के। देखू कनिया, अगर जायज पे रहबै तभी चलब आ नाजायज पे रहबै तऽ हम नहि जायब। हम जायजे पर छियै, हम नाजायज पर नहि छियै। की यौ? हम जायजे पर छियै ने काका, हम नाजायज पर कहिया जाइ छी से कहू काका। कहलियनि चल। चलो। चलो, चलो, चलो। चलो, फैसला कऽ देथुन। राम के भला से रख दै छी यहाँ पर। चल। चल मगर भाई भाई में तोरा सबके नहीं करबाक चाही झगड़ा। आ ओहो जे चुनाव ललवा जे हो केलकै हन, गलत केलकै हन, तोरा पूछ के नहि करबाक चाही। ए सजमनि लिया, सजमनि लिया, सजमनि लिया। पाकले पाकले छै, देखै छियै ने? जल्दी दियौ ने, जल्दी दियौ ने, बच्चा सब ये बैसल बाबा है तुरते तखन। आम पाकि जेतै, टभकि जेतै, देख छियै गुलगुल गुलगुल पेड़ में के पाकल आम छै। अरे छमक छम छम के अंगूरी बदन। हाँ देखै छी, गोल गोल है, एकदम टाटन है, देखै छी। हाँ देखी, छुई के देखी, हाँ हाँ चुप के देखी, एगो खा के देखी, तू देखी खा के साइड में जो। आबो ने काका, कते स्थिर से ठीक छौ ना? मीठ है ना रौ? जो मैं के दी है ता ठीक से खेतौ। देखा काका, मालदहो आम रखने छै, मालदहो आम ल दै है। देखा आम बेचै छै। जो, जो, जो। आम बेचै है, सिंदुरिया रे आम छै, चुनालाल। बम्बई आम छै। अरे हट के रहिए अखन, हट के रहिए अखन, धंधा के टाइम है, धंधा के टाइम है। रे। अरे सब में जोड़ा है बउआ, एते बउआ। जोड़ा, सब में जोड़ा बउआ, रे, एते। बाद में रे, देखियौ। बाद में की रख, करै छौ रख। काका? की भेलै, की भेलै? एते बड़ा गलती किया केली हन? कोन गलती केली? कोन गलती कोन केली? गलती केली? दिखाई नहीं छौ गलती जे केली हन। ई सजिया जे आम छै, सजिया सजमन छै, किया तोड़ लेली? तोरा से पहले भाई के पूछलहीन? कोन हैं? सजिया, कोन सजिया आम है, कोन सजिया सजमनि है, कोन सजिया आम है बताओ। ई आम, ई आम, ई ई आम सजमनि। नहि छै। अरे बाप वाला छौ तो बाप में तो दुनू भाई के नहीं हेतौ रे, तऽ एहि तो पर तू तऽ- अकेला के साथ है, हकदार। है काका, एहि पर देखा तऽ हमरा बाप के नाम लिखल छै, लिखल छै। ए भुटबा, अखन आम के सीजन छै, हाँ। अखन हर गाछी में आम फड़ल छै। हाँ। हम पैकार से लेलहुँ हन, बेचै पैकार से लेलकै है। कते झूठ बोलै है, जे देखलकै तोरे से हमरा जाके कहे लागेलै कि अहाँ के गाछी में से ये चुना चुना लाल के गेला कहे, कोन नी पुतला गेलै कहे, कोन बेटवा डाही गेलै कहे। रे हमरा परिवार के मंगरुआ कहलकै सब बात। अरे तोरी के उ सरबा कहलका तोरा? और कथी? अरे भाई उ तो एक नंबर के साला दोगला है कन। हाँ रे भाई। मार के बाते मारे, मार के बाते मार, लुत्ती लगे ने घुरे छै। चोरनिया जे आम चोरा चोरा के बेचै छै, बज्जर खसतौ, लकवा धरतौ, कोर फुटतौ, आ भुटवा से जे हो तकरा गोड़ तोहर से जे जाहो घिउरा उतर के बेचैला, सजमन तोड़ के बेचैला, त तोरा हो चुप धरा बजल ने खतौ, तोरा बजल खने लगतौ, कोर फुटतौ। आ बेसी लबर लबर ने बाजै तू हो ने जाते ई अपना गाछी के आम नहीं छै, दोसरा गाछी हो के रे भाई, आम छै। दोसर गाछी के मंडी छै। से उठा के आलो हन, हो रे। बेचै छी रे। अपन 2 रुपैया ऐ कमै छी। रे चुनालाल, झुनालाल। अरे कथी छी? देख, आपस में झगड़ा नहीं कर, आपस में अरे खुना खटी झगड़ा नहीं कर। कथी नहीं करिए, ऐ, झगड़ा कथी नहीं ऐ, करिए। कन्या, ऐ, अखन हमर धंधा के चल। ऐ, बासी में मत। के चोरा ए, मैं बासी। ए, हे, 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 शांत रहो। ए, ए, हे, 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 हे। निकाल आता हमरा आता सीधे आम का फाड़। फाड़ दे, भगवान। फाड़ फाड़ दे। ऐ, आपने तोड़ भाई के लिहाज कर। शांत रहो। नहीं करब हम लिहाज। ऐ, इधर आ। इधर आ। ऐ, ऐ, शांत रहो। शांत रहो। जते इज्जत करिए जते भाई कपार पर चढ़। तोरा इज्जत कर जे इधर आ। छोट जान के रे। ऐ, चुप, चुप, चुप। कपार पर चढ़ के मुते के कोशिश नहीं कराना तो सोजा मार तू दे। हो ने बाबा। कोई पा, ना तो जीभ पकड़ के ऐ, खींच ले। चुनालाल, ऐ, झुनालाल। पर दिया दिनी छे तै इज्जत कर छौ न त घीच के पीस त छोड़ दिया दिनी छे तै इज्जत कर ले, चोर नहीं छे ऐ, शांत रहो। ऐ, कन्या। हाय, कच्चे। सीधे मार के फाड़ दे। फाड़ दे तोरा। ऐ, जीभ बुझ फाड़ दे। ऐ, चुनालाल, झुनालाल। आय, आय, तोरा। फाड़ दे बोले तोरा के। तोरा मार देबो हम। ई सब शांत नहीं होए वाला, ई सब शांत नहीं होए वाला है। मेन के झगड़ा के झड़ रही आम, ई आम रहबे नहीं करते, झगड़ा रह होबे नहीं करते, तै दुआरे ई आम के लग हम जाइ छी। हाय काका, हाय पथिया में आम लगे कतऽ जा रहल, कतऽ जा रहल छ? देखबा बैठ, ऐ कन्या यहाँ से बैठू। की कहै छै? देखिए की ई जे आम एतऽ रहतौ हाँ। तो तोरा दुनू भाई में आ तो अहाँके दुनू दियादिन में झगड़ा होइत रहत, तो हम चाहे छियै कि झगड़ा हमेशा के लिए खत्म भऽ जाए। अरे खत्म भऽ जेतै, लेकिन ई आम एतऽ से कतौ नहि जेतै। मेन झगड़ा के जड़ हो ई आम, ई आम एतऽ नहि रहतौ झगड़ा नहि हेतौ, ताहि दुआरे हम लऽ जाइ छियौ, आपस में दुनू भाई फैसला कऽ लिअ, आम हमरा से लऽ जइहे। ई कोन बात, ई कोन बात, हाँ, ई कोन पंचायत छै काका? जा, जा, जा। ई कोन हाय हौ अरे हौ, अरे ई आम हमर है, लाबन हौ। जा जा जा। हौ बुझा, बुझा। ला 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 ला, बाप का घर ला ले। तऽ तू नहीं खिची लला, को दे ने तू नहीं लला ना, बाप का आलुआ लेला नहीं। बेच ले, सब बेच ले रे। तू ले ले मोटकी है, मोटकी ने झगड़ा ले ले, त हम तो ले ले ले, त तू ले ले, के तू ले ले, चाट ले ले, खाइ ले ना, रह ले ना, भेले ले, भो भूख ने भेले। आम खाइत रही बाप का। ले ले, ले ले। ला ले ना। बहिनी, जनाइते हम आम बेचै छलियै आ लूटिस करबा देलक, दूर जा। तनाइते कथी तू हल्ला आम करै सब छी? बेचैत कथी रहबक तऽ तोरो लूटिस जे करा देबऽ। अहाँ कथी तोरा झगड़ा लूटिस करा झगड़ा देबऽ। करै छियै? भगवान, कते मेहनत से आम तोड़ के लैली गाछी से, ओते बुढ़बा केना लेके चलि गेलै। यहाँ देखो तऽ एको गो रुपया के बेचबो नहि केलियै, आधा किलो आम बेचबे केने छलियै। के दैया, के दैया, बुझो की सोचले छलियै कि आधा आम बाँटि के लऽ लेबै, आ से बुढ़बा सब आम उठा के लऽ गेलै, आँय? गे मौगी, की मुँह ताकै छै? आँय, आम तऽ चलि गेलौ, आब तऽ बैठ के की करबै? चल चल, उठा उठा। दुर्मतिया लागल जे आम चोरा कऽ लऽ के तोड़ि कऽ आयल छलहुँ बेचै लए, आ सेहो देख ई पंचैतिया काका एलै आ सबटा उठा कऽ लऽ कऽ चलि गेलै। आँय, इएह से कहै छै, दूगो बिलाइ लड़ैत रहै, तेसर बिलाइ आबि के मौकाके फायदा उठा लै छै, आ सएह उठा लेलकै। इएह से कहै छै सब्सक्राइबर बाबू, सझिया कोनो चीज रहै तऽ बाँटिके दऽ दैके चाही, आ नहि बाँटिके देबै तऽ एनाहिते झगड़ा लड़ाइ हैत, कपर फोड़ी हैत, केस फौजदारी हैत, आ उन्ना के दुना से रुपैआ लागि जायत। आँय, आ तेसर आदमी आयत आ मौकाके फायदा उठा लेत, जेनाकि हमरा सबके केलकै।